पारी खरीदे ला, लेकिन पारी नहीं खरीद के नारी खरीद लेली। एहि दुआरे कि बहू के मरला हमरा जे कतेक दिन भऽ गेल। धोथिया हमर बहू जे है चितरा के झटक में मरि गेलै, कियाकि आम गाछी लेने रहियै, ओतै पर ओ आम गाछी में ओकर बाही करैत रहै का मचन्ना पर बैस कऽ, से जोर नहि झटक एलै कि ठाढ़ खसलै आ बुढ़िया हमर मरि गेलै। तहिया से बहु बिनु जे है बिलल्ला होइ छली, बिलल्ला होइ छली, कोइ सेवा सत्कार नहि करै छल कऽ, आ अकेले माछी हौकै छली, मच्छर मारै छली। ताहि दुआरे कहली जे कहिया तक हम कष्ट काटब, कहिया तक बुढ़ारीमे हम कष्ट काटब। ताहि दुआरे सोनपुर मेला से ई नारी खरीद कऽ लेली हन। आ 5 हाथ के नहि मिलै तऽ की भऽ गेलै रे, अढ़ाइए हाथ के है, डेढ़े हाथ के है, लेकिन है तऽ नारी। इएह बेचारी हमरा प्यार के मटर फोड़त, हाथ के मटर फोड़त, देश कहीं जाइत पीट जेत आ सेवा सत्कार कऽ देत का। आइए आँय? बाबू कतऽ गेलै? बाबू के नहि देखै छियै। देखी भकुआ गेल छै अहाँ ये। अहाँ के नहि कहलक जे सोनपुर जाइ छी पारी खरीदै ला? तऽ पारी खरीदे ला गेलै सोनपुर, तऽ अखन तक नहि एलै हन पारी लऽ के। आ पारी के गोदी के उठा के लिए दौड़ते कि अतै लेके? देखै आ बुढ़बा बुते अकेले सम्हरतै पारी? कम से कम हमरा कहिते ने साथे चले ला तऽ हम ये चलि जैतियै। पिकअप पर ले गयो तऽ। पिकअप से लऽ के एतै? हाँ। देखियौ। हाँ। अच्छा ठीक है, जाओ जाओ, हमार भात फेंकने आओ। ठीक छै। ई बुढ़बा बुढ़ौरा काल्हे गेलै, एखन तक पारी लऽ के नहि एलै। की भेलै? रस्ते में पारी खुलि के रसरी तोड़ि के भागि गेलै कि की भेलै, कि पिकअप उलटि गेलै, धक्का लागि गेलै? कुछ समझ में नहीं आबै है। आँय, कतऽ रहि गेलै आखिर बुढ़बा से नहि जानि। कनिया धीरे धीरे चलियौ अपन से के गलिया, अरे से के गलिया, ए भातर के गलिया, अपन से के गलिया, ए भातर के गलिया। कनिया धीरे धीरे चलियौ अपन से के गलिया, कनिया धीरे धीरे चलियौ अपन भातर के गलिया। अरे के शादी बियाह के गीत गबै अगना में ये? यह अंगना घर भेलै। अरे तोरी हाँ, बहिन। हाँ। बाबू। हाँ, की बात है रे, की बात है? आयो माला पहनने छा, बलि पर जेबा की? बलि देबा अपने आप के? रे बलि नहीं, अब अपन नया जिंदगी के शुरुआत हम आज से कोई जा रहली हन। नया जिंदगी के शुरुआत? हाँ हाँ। आई केकर बेटी के उठा के लयल धिया पुता के? फट शर्मा कहीं के देखै छै डंटा मुंह में हुरिया देबो सीधे। जब बेटी नहीं तोर मैं होतौ। मैं? हाँ। ये इतने गो छौरी मैं होतै? बुझा बुझा, छौरी नहीं कही तू, के है? छौरी नहीं कही। आया आय? के छै यौ? यह हमर बेटा भेलै। हाँ? बुझलियै? इहे बेटा? हाँ हाँ हाँ। बाप रे बाप, आय हम बैगन में देखने रहिए बोंगरी, आय आ से देखे इंसानो में बोंगरी देखे छिए, आ नीक लोग नहीं पसंद भेलै बोंगरी के, कतऽ से उठा के लऽ एलै से साला, बगैर भुट- साला, एक लेवल में बैठ सकै छ तू। ओंगरी रहै छै, की बोंगरी भेलै? रहै। आँय? कथी हल्ला करबै? पारी खरीदा के चल अलै? पारी कथी खरीदते? ताजा कच्ची भुटिया नारी खरीद के लेलकै हन। हे, यहाँ कथी बोले छै? उ नारी कहाँ से अलै? हाँ हाँ, ई अहाँ के सास लागत। गोर लागियो, गोर लागियो। बजर खसा देबै भुटिया के सास हाँ। कहबै। एतना गो के हइयै कन आ सास होतै रे, कहाँ एतने तक? गो के हमर रहै, सासु चाहे मरि भुटिया गेल, हमर रहै। सासु से नहि आयल। लेकिन आखिर अहाँ के सास भेल ना। आज से यहाँ जे है लहा सोना का सबसे पहले सासू माँ के प्रणाम कर। ए नहा उठ के नहा सोना के जे खाना बनाबै ना, हाँ। ओहिमे साग उठा के देह पर दे पटपटा के मरि जेतै। ए ए यहाँ बर बजा के शर्म विचार नहीं है। कथी के शर्म विचार हमरा सासू माँ के यहाँ बात बात है। कथी के सासू माँ? आ ये देखियौ त, जब 50,000 रुपया छलै सौ देली पारी खरीदेला त ई कहै छै हम नारी खरीद के लिए उहे ना ओ भुटिया अंगरी बंगरी नारी के उठा के लऽ एलै हन हो। अरे खरीदनाइ जरूरी छलै, ठरसा गाय बेचाई से के लिए वह मंदिर में। हाँ हाँ, कैला नहीं। सोनपुर में। जेकरा घर में बेटा पुतौह रहते, पोता पोती रहते, नाइत नाइत रहते, आ से एहन काम करते बुढ़ारी में। आरे तोहर my के मरला कते दिन भ गेलो, आमे काठी के सीजन रहे, बेचारी खोपड़ी में बैठ के आम ओगरैत रहे, आ से चित्रा झटक जोर से एलै कि ठाढ़ खसले my तोर मरि गेलो दाँत चियार के। आ तहिया से बहु बिना हम बिलला भेल छली का। आइ देह दुखाइ छल, देह टटाइ छल, कोई हमरा मटरो नहि फोड़ि दै छल का। आ ताहि दुआरे अपना देह ही अपना से नहि मटर फुटतै ये, हाँ। त ई है एकर मटर फटतै। आ ई आँय, फटतै त चुप रहू। तर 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 मत अभी हमरा मटर फोड़ि दे, एकरा हम मटर फोड़ि देबै। तोरा नीक देह हाथ होतो। धऽ देत। हाँ। ना जे ऊपर में होतै ना, ओतऽ से गारि पड़तौ तो तोरा जे बहु पता की करलकै। कथी ले? कथी ले जे तो सौतीन के ला देलह ओकरा? मैं कथी ले गारि पड़तौ? सौतीन के तू ला देलह। सौतीन जिंदा रहती तब ना तू जाए ना बात बाप करती रे के बाप, धोतिया ये नि थू थू भनिया करत हमरा आय, सुनतै जे बुढ़ारी में बियाह करकै तहाँ तऽ- एना कहीं आदमी हमरा केलक के है? दशा एता होइया का हाँ हाँ केवला के फूल से हम चुमनमा कऽ देबै अरे नहि अहाँ कुछो कुछो हाँ। कहबै, छोड़ू ना ई सब के बाप वजह रे से की बाप। होतै ई पूरा राज गई। जो हमरे है मोबाइल ला तोरा हाँ। बेटियो के फोन कर दै छै ला मोबाइल ला बेटी के फोन कर दै छै लाबै छी रुकिया। सबटा बात कहै छै जे मोबाइल ला बेटी के किया फोन करबी कहबै नहि कहबै नहि आँय? हाँ? ओ सुनतै तऽ दूसत हंसत बाप नहि रे बाप उमर है चचरी पर जाय क्या बुढ़ारियो में कचरी खाय के मन करे है ई कत्ता से उठा के लऽ एलै हाँ। उर्री ढेरी के कत्ता से लऽ उठा लेकिन के तू से खो मटर पनीर हम नहीं खाओ नहीं नहीं खाना बुढ़ारी में मटर पनीर के चिकन चिल्ली खा लेग पीस खा साझे तू केवाड़ी लगा लै हाँ, छा कऽ गे। आय। आय अकेले हम जे दूरी पर बैठ कऽ मच्छर मारैत रहै छी आय बौ रहैत लग में तऽ हाँ ही करती साथे बेचारी हमरा देह हाथ कन जाइत पीट दीत से कनिको तोरा भेलो माया दरे हमरा ताहि केला दुआरे माया अपन हम जोगार खोजि कऽ लेली हन। तोरा बथन्ना पर देन छै तऽ बथन्ना पर आबह ना जोगार लेला तऽ जा आ लऽ के अपना बथन्ना पर सुतल रही भुटिया मोगी हाँ हम एकरे संगे रहब बथन्ना हाँ। पर एक ही ये की भेलै लाउ ना मोबाइल लू मोबाइल फोन करियौ दाइ के औतै थूक धऽ देतै बुढ़ारी में बियाह करे के आदत छोड़ा अरे देतै। थूक देतै कथी कथी थूक देतै हेलो। आइ चल रे, चल हम चल हेलो चल कहाँ घर में हाँ कहाँ हम घर में? बजै छी हाँ भैया की बात गोर लागै की बात बाबूजी जे है बियाह कऽ के चलि एलै हन बुढ़ारी में घी ढारी कऽ के बाबूजी बियाह कऽ लेलखिन हाँ है केहन बात कहै छी यौ भाई सही साहब में कहै छी गेल छलै सोनपुर पारी खरीदेला नारी खरीद के लऽ एलै हन आहिरो तोरी के नारी खरीद लेलकै यौ हाँ कर घुसकी दऽ के जते जल्दी होते जल्दी भेज दियौ तऽ ठीक है हम ओकरे भेज दै छी किया तऽ हम कामे पे छी अभी नहि आ पायब ठीक है जल्दी कन भेज ठीक ठीक भेज देब ठीक देखियौ कुर्सी डटाबे गेलै घर में दुनू से हाथ पर चौकी पर कथी गेला बीरबैन भऽ के बैसल हाय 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 निकल हे निकलू अलग अहाँ के निकल। घर में रहै देब निकलू ए, निकल निकलू देख छोरा हमरा भुटिया बो के कुछ नहीं कह सकै छी तू आय तोरा लिए इतर के बहू तेल हमरा से लिए हम कोई नहीं है देह ई ससाई बेचारी कहल के पोरका हम जे डायरेक्ट यहाँ के बच्चा दऽ देब ए बाप रे अरे बाप के जन्म देता वो मछली के बच्चा इतने गो चु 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 बिल में उ बिल में घुसता हे कहलकै मुसरी के बेटा बच्चा। बेटा के जन्म देब हम हाँ, तोहर हाँ। भाई होतौ बुझली की नहीं भाई लब लब होतौ। नहीं बात लब लब हम तऽ खच्चार दे भाई होतै न रहतै बांस आ न बजतै बसरी एकरे भगा देबै ये सेना रखल को अहाँ कहै छी। सेना रखल को जे बुढ़वा से बियाह कर लेली मजा की दा ये की बेर घुसकी दा हम नहीं रहबे जुग में बाबू ये तोरा कोन जरूरी है जुग में रहे से आय आ तोरा बियाह शादी कर दे से लऽ के छमा छैया कर बुझली की नहीं आ तो चुपा तोरा चक्कर में भेला जे भेला हमरो साथे आगे। की भेलो? भैया हमरा सास ससुर चार चोटी के मार मारल के या घर से बेलगा देलक कथी ले? कथी ले बाबूजी का चक्कर में हमरा कहलकै कि तोर बाबू बुढ़ारी में बिया कहल लेके या हां आब न न गाना बजबै याद भेलै बढ़िया है हां ओहि बढ़िया है। जमानमा के ई मजा जे हमरा बेटी के हाथ मारल तू अपन बेटी पर ला ला एक दिसन घर बसा है एक दिसन घर उजर ले उजर ले करा बुढ़ारी आ में बुढ़ारी में किया बुढ़ारी में घिढारी करा घिढारी विचार होइ छै आज कर हमरा से नहीं टोकिया जो तोरा चक्कर में हमर घर उजर गेलै लहिरा जे अभी बेर बेर तऽ वएह मैं रहतौ तब ने देख रेख करतौ भाई भौजाई कुछ कोई होय है आय तोरा कोन जरूरी छै ना बुढ़ारी में बियाह करे के तोरा चक्कर में हमर घर उजर है गेलै तऽ करू नहि आय तोरा से हमर दिन दुनिया जात गे तोरा से ए बुढ़िया तू मुंह बंद करके रखिए तोर में मारलौ कते दिन भऽ गेलै आइ तक कुछ होय आला एली तो बाबू की होय हमर घर वाला के जे फोन कर देलकै और हमर घर वाला पूरा ढिंढोरा पीट देलकै सौंसे गांव में हमरा मार के बलगा देलकै घर वाला तऽ कूद कूद तू आ बाप वाला तऽ कूद आय चलू बाप रे चल बाप घर। देखियो देखियो भोटिया मौली के दिन देखा रे हाथ पकड़ के कहे चल ना चल घर में। चल, आय, घर में कतऽ जाइ छौ? घर में कतऽ जाइ छौ? आय जे स्वागत मनाबे स्वागत मनाबे हमरा बिछौना पर बेटा जे होतो के तैयारी करे जा रहल देखिए देखिए अरे देखिए देखो तऽ हाँ। हमरा घर में घुसि गेलै देखिए बुढ़वा बुढ़वा, देखिए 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 देखही देखही भगवान बाबूजी हमर की हेतै हो ये हमरा कथी कहै छै अहाँके बाबू ने सोचित रहै कि बेटी शादी बियाह भेलै पोता पोती है पुतोह है तब जाके बुढ़ारी में गिडारी करकैया हमरा तऽ गाँव के थू थू करैया जे तोर ससुर बियाह नीक नहि हेतै बुढ़वा के तू देखिए नीक नहि हेतै आँय एहि उमर में भुटिया मौगी के कतऽ से कतऽ से उधार पर आइ के लऽ एलै अल्ली तऽ एलियै तऽ दूरी पर बिछाना छलै तऽ नहि सुतलै हमरा बिछाना पर घर में चलि गेलै हम कतऽ सुतबै आइ कतऽ सुतबी आब देहरी पर सुती की करबही की करबही देख लेलियै दर्शक बंधु सब केहन केहन जुग जमाना है देखियो हमर बाबू के बुढ़ारी में घी ढारी कऽ लेलकै आँय सोनपुर गेलै पारी खरीदै ला भुटिया नारी खरीद के लऽ एलै एहनो काज करैके चाही। है ओ शादियो बियाह जे होइ है ने उमर पर नीक लगै है, आ बूढ़ भेल जाइ छी आ नाक लागल जाइ है। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बाबू केलक अहाँ सब कखनो नहि करब।